दुखा गेल, कुछो समझमे नहि एलै। पेट बहुते दुखा गेलै। बाथरूम वाथरूम नहि है कि बाथरूम लेके बाथरूम करिए। खेतमे जाते तऽ अकेलेमे कतऽ जाते, देखबो नहि केलिए हम। देखियौ, ओइ, हँ? कोनो लाज लाज नहि होगा कि नहि यौ? की कर छियै गे? हँ? बाथरूम करके देखल नहि दै छै। बाथरूम जहाँ करै छियै से अंगना छै बाथरूम करे वाला? तऽ की करिए? अहाँके कतऽ जखन जेतै? अहाँके जखन भोरे उठेने तऽ रहौ भोरे भोरेमे बाथरूममे लागल है की? तऽ भोरे भोरेमे नहि लागल तऽ अहाँ अंगना भागबै? हँ? तऽ की करिए? तऽ की पेट करियै? बहुते दुखा देलियै, मसाला वाला सब्जी खाइ लेलकै। आइये एतेक जे अहाँके जोर से लागल छै तऽ अहाँ चलि जैतहुँ बाड़ी। बाड़ीमे हम का अकेलेमे कतऽ जेतै? बाड़ीमे कते लोक देखै छै। कि अकेले में जेतै तऽ झपट्टा मारि लेतै? हँ, आ ई लोक ई जे घूमत अंगना रहै, भागलियै हँ से जाइत नहि रहै। गाँव नहि गिनेतै? कोनो देख लेतै तऽ? के देख लेतै? बाड़ीमे लोक कते जास करे। हँ, तऽ एनाहिते अङ्गनामे अहाँ जे हगि रहलियै आ तखन ई के साफ करतै? एहन हगनी कनिआँके नहि छै तऽ बात होइके ठीक छै ने। जाउ तहन। हँ, हाथ घड़ी खेलहुँ भरि थारा, अखन अहाँ अङ्गनामे हगै छियै। लाज लिहाज यऽ कि नहि? माय बाप अहाँके के सिखेलक? बाप माँ तो बहुत ही अच्छा सिखाइए। हाँ। लेकिन बाथरूम तो तुम लोगों को बाथरूम बनावे के चाहिए ना। हँ, तऽ नहि बनेलक तऽ अपना सएह के कहियौ ने, अपना सएह के कही ने मम्मी। हँ, आबे हम तोरा दोसरा के बाथरूम बोले बना छी कऽ देबौ। बाथरूम काहे नहीं बनावे हाँ? छी? हम तोरा बाथरूम बना कऽ देबौ। सएह के कहै छलियै जे हराउ, एखन बियाह नहि कर, पहिले बाथरूम बना, सब किछु बना। तऽ सएह ओ बियाह करै लोक किया? हँ, धोखा से तो बियाह कलकै। कथी के धोखा से? दोसर के घर दिखा के बियाह केलकै। हँ, तऽ दोसर के घर देखा कऽ छलहिन तऽ दुनू दुनू चलै तऽ छलो। पता रहतै नहि कि बाथरूम प्रेम नहीं कहानी छै, हँ? हम बियाह नहीं करते। है ने, प्रेम कहानी जे चलै छलो तोरे तोरे छुपे छुपे, तऽ एनाहिते करतौ, बुझल ने? आ ई ई पता ई चली कि घर द्वार में बाथरूम वाथरूम नहीं है। हँ, तऽ तखन तऽ जइहऽ ने काल्हि खुना, देख छी महारीमे सब चीजमे हाइक कऽ राखि दिहऽ, ठीक छै ने? आइ आबै छौ ने घरवला, तकर बाद देखैत रही की करै छौ से। हँ, ई एहन कहतै, एहन जे चालि छौ, ककरो अङ्गनामे जाही तऽ ककरो नव कनिआँके ई चालि छै? तो सबके घर में तो बाथरूम छै ना, हमरा घर में बाथरूम छै। सबके घरमे जे बाथरूम छै तऽ आइ हम 10 सालसँ रहै छी, बुझलहुँ? आ हम जाइ छी कि नहि जाइ छी? एगो तोही जाइ छी नव कनिआँ। हाँ, हम 10 साल ये रही थी तो हमको पता होते कहाँ है बाथरूम। हाँ, तो तोरा एना तऽ किछो कहाँ नहि पता जाए के, छौ। ना जाए के। ठीक छै भोरे ने? भोरे में जाते रहे तो हम भोरे भोरे में हमको नहीं लगे बाथरूम, हम नहीं गेलिए। हँ, तऽ नहि जे गेलियै तऽ ई जे किरदानी सब केलियै तऽ एतऽ नहि जे चलैवला अइ। आबऽ दियौ घरवला, आइ घरवला के आबऽ दियौ। बाप रे, झूठ हो गेलै। देखै छियै घर अंगनामे की भेलै, कामो करै के जाइके है, खाना हँ, खाइ ई जे अहाँ केलियै हँ तऽ नहि जे चलैवला, बुझलहुँ ने? देखियौ, देखियौ घरवालीके। हँ, घरवालीके चालि देखियौ। ई जे हगलक एतऽ आ भोरे एकरा हम कहने रहौं घरवालीके जे हरिये चलू बाहर, तऽ कहलक हम नहि जायब। हँ। के हाकि देलकै तऽ? कौआ हगि देलकै ऊपरसँ, बुझलहुँ हे? ने? कौआ। की सुनै छी अहाँ? की सुनै छी? हम की कहिए? ओ किछो नहि केलकै, ओ आबि कऽ ने चोर हगि देलकै। आयल रे फलाना के चोर हगे। एह, हम करै छी जखन प्यार मोहब्बत केलियै, अथी केलियै, कहै तऽ जाउ हमरा दोसरके घर देखा देलक हमरा। तऽ अहाँ केना ने ले गेलियै तऽ? हम लऽ नहि गेलियै, हम तऽ घरे हे? उठा लेबै। भाभी जरे केना नहि तो गेलियै? भाभी सुबह सुबह गए ना, हम सुबह सुबह हमको नहीं लगा, हम नहीं गेलिए। ई हगे वाला जगह है अंगना? हगे वाला जगह नहीं है तो बाथरूम नहीं बनाते तो की करते? बाप रे, भैया आइते तऽ बाप रे, की कहते? भैया आते तऽ कोनो लाज लिहाज नहि यऽ बहूके। शरम नहि लागल? शरम नहि लागल अंगना मे हगि कोनो देलियै? लाज लिहाज नहि यऽ। भाभी जरे चलि जैतियै। बहुते जोर से लागल है, हम कर लेंगे। बहुते किया जोर से। बाड़ीमे चलि जाइते से नहि होतै? तो बाड़ी में कते लोग जास करिए? हम अंगनामे हगि कऽ नाटक करै छलहुँ। बाड़ी मे के देखै? हँ? बहुते लोग जास करिए। हँ, तऽ घरवाली नहि यऽ बसै वाला। बाप रे, भैया आइते तऽ बाप रे, ओ मनसा तांडव कर एतै देतै। तऽ मनसा देखैत भट भट गिरती, बुझलहुँ? अहाँके तऽ पहिले रातिमे कहलहुँ छल कि खाना नहि पचे। हँ, तो खा रात लेलियै। में खाना नहीं खाइए की? रातिमे खाना तऽ ओते कला खा लेलियै भरि छिपा। कम में तो खाना खा लिए, भर छिपा कहाँ खा लिए? पचे ना। खाइत काल नहि रहैया घरवाली के होश। पेट खराब भए गेलै ना। तऽ की करिए? हँ, खाय बेरमे जे कहै छली नहि खाय तऽ हँ खैबै, आगे एगो कहै बात छै हम खाना कहू, खराब है। जे टोल के लोक सब जे देखतै नहि तऽ की कहत? घरवाली के ऊपर थूक फेकत कि नहि फेकत? अरे, टोल के तऽ लोक देखते, भैया अभी घर में नहीं अयले। एबे करतै ओ, ठीक छै ने? ओ मनसा तांडव करतै घरमे, कहतै एहन भावो को नहि राखै छी तऽ कोइ लक्ष्मी है? हँ, जे अंगना घर लाज नहि लगलो? लाज नहि लगलो हगी? तऽ हम की करिए? पेट बहुते दुखात रहलै। तैयो देखै छियै ने कर पेट गाल दुखाय गाल भऽ जेतै। हँ, तऽ साफ करू, ठीक छै ने? आइ देखैत रहियौ। अच्छा भाभी, भाभी। हमरा कोनो हमरा भैया के नहि बताउ, हम कऽ देब।